सबसे पहले तो अहाँ सबको गोर लागता है। फुलचंद, फुलचंद नहीं, मिस्टर फ्लावर नाम हुआ मेरा, फुलचंद नहीं कहिएगा, मानहानि का केस कर दूंगा। और की कहूँ, एतऽ आके बहुत नीक लग रहा है। गांव आया हूँ, दिल्ली में बाहर में नहीं मन लगता है। 2000 4000 का नौकरी करता हूँ, नहीं मन लगता है। मतलब रोड पर निकले छियै तऽ लोग सब हमर नाम से कम चिन्है छथिन, रोनित कम कहै छथिन, फुलचने कहता, यौ फ्लावर जी, यौ फुलचन। आस पास के जे लोक रहै छथिन गाँव घर के, ओ बहुत ताना देलखिन कि एकरा ओते की हेतै, ई तऽ हगैयो ले जाइ छै तऽ मोबाइल लऽ के जाइ छै, बहुत रंग के ताना। और हमरे नहि, हमर माता पिता के सेहो ताना भेटल। एखन वएह सब कहै छथिन कि एगो फोटो घिचा लिअ ने हमरा संगे, या हमर कनिया या हमर बेटी या हमर, हम अपने अहाँके बहुत बड़का फैन छी। हुनका सबको कहि देता हूँ, ई तो शुरुआत है, एखन बहुत किछु देखना बाकी है, आँखि खोल के रखिएगा। प्रणव झा जी से अहाँके हुनकर काम या एहिके लऽ कऽ संबंध मगर अहाँ किछु कहऽ चाहबै? जे कनि छनि कि बाजि दै छथिन, एगो नहि छै ने कि स्वीटनेस एगो रोड़ा। तऽ फुलचंद भैया के एखन तक खाता में पैसा एलनि हन कि नहि? बड़का मतलब इंस्पायर्ड जे कहै छै ने लोक होइ छै, तऽ पाइ सबसँ बड़का मोटिवेशन छै। तऽ हमरा जेना पता लागल जे अहूँके किछु लोक प्रयास केलथि कंट्रोवर्सी में ऐड करैके, या तऽ ओ सफल नहि भऽ पेलथि या अहाँ हुनका सफल नहि भऽ। अहाँ सबके एकटा मीटअप गैंग चलैया, कतहु गेलहुँ तऽ एकदम 10-20 आदमी भेंट घाट, एकटा ई कॉन्सेप्ट तऽ पहिले नहि छलै। ई कॉन्सेप्ट की छै? बहुत लोग पब्लिक डिमांड करै छथिन मीटअप के। पब्लिक के अगर हम अहाँके मैसेज देखा दी तऽ मैसेज में लिखता पब्लिक की फला जगह मीटअप करू, एतऽ आओ, एतऽ मिलू, एतऽ मीटअप करू। तऽ पब्लिक के प्यार दुलार आशीर्वाद के वजह से मीटअप राखल। मतलब कंटेंट क्रिएटर नेता बनि नहि रहल छै। और सही मायने में अगर अहाँ देखियौ तऽ ई लाइन नेतेगिरी के छै, नेतेगिरिये जकाँ सब चीज होइ छै, खाली पावर नहि भेटै छै। जे मिथिला के लोक बाहर जा रहल छथिन ओ मिथिले में रहैत, मिथिला में बाहर किया जाइ छै? हम अहाँ या दिल्ली के बम्बई किया जाइ छै लोक? पाइ कमाइ लए, एम्प्लॉयमेंट लए, पेट चलाबै लए। ओ अगर हमरा मिथिले में भेटतै, गाँवे में भेटतै, तऽ हम किया बाहर? अगर बैचलर लाइफ में पुछियौ तऽ सबसँ बेसी अगर कोनो चीज के मिस करै छियै कि माँ के हाथ के भोजन। अपन मिथिला बहुत समृद्ध रहे हर चीज सँ, सबटा छिना गेल। इंटरटेनमेंट के दुनिया में कखनो जखन अहाँ काज शुरू करबै ने, तऽ भऽ सकैया अहाँके जे नाम रहै ओहिसँ ऑडियंस भले नहि पहचानैत, मगर अहाँके जे किरदार रहै ओ नाम जखने जिक्र हैत कि हुनकर फेस वैल्यू के जिक्र भऽ जाइ छै। नमस्कार, सुधानंदन झा, अहाँ अपने सब वैदेही विचार पर देख रहल छी। चैनल पर पहिल बेर आयल छियै तऽ एक बेर आग्रह जे सब्सक्राइब कऽ कऽ हमरा सहयोग करी। आइ के साथ जे हमर सबके पाहुन छथि, अतिथि छथि, आइ के मैथिली सेगमेंट में डिजिटल दुनिया के क्रिएटर और नाम कही या हिनका बारे में कही, सबसे बढ़िया एक शब्द छै जे फुलचंद भैया हमरा सबके साथ छथि अहाँके। तऽ सबसे पहिले तऽ बहुत बहुत स्वागत अछि अहाँके। सबसे पहिले बहुत बहुत धन्यवाद सुधानंदन जी अहाँके कि अहाँ अपन चैनल पर आमंत्रित केलहुँ, हमरा एहि लेल बुझलहुँ, हमरा बजेलहुँ। और जेनाकि कहलियै फुलचंद, तऽ हँ सही में मतलब रोड पर निकले छियै तऽ लोक सब हमर नाम से कम चिन्है छथिन, रोनित कम कहै छथिन, फुलचने कहता, यौ फ्लावर जी, यौ फुलचन। ई कनि कैरेक्टर हमर बेसी लोक के पसंदीदा रहलै और इएह से लोक चिन्है छथिन एखन तक। अच्छा, हम इनका से आगाँ किछु जानी तऽ बेचारे एखन जे छै से हमसब सोशल मीडिया पर एखन लगातार देखै छलहुँ जे एकटा समस्या से ग्रसित छलखिन अहाँके, जाहिके कारण हिनकर कंटेंट वीडियो नहि अबैत। तऽ पहिले बताउ केहन छी एखन, केहन लागि रहल अछि? आब अहाँ सबके आशीर्वाद से, जनता के आशीर्वाद से, ऊपर वाला माता पिता के आशीर्वाद से स्वस्थ छी, ठीक छी। बीच में कनि डिस्टर्ब भऽ गेल रहियै एक महीना के लगभग में, जे एक हाथ के ई हड्डी क्रैक कऽ गेल रहै, आब ठीक छै। और अहाँ सबके बीच वीडियो धीरे धीरे आनि रहल छी। तऽ आब से मतलब हमरा सबके बीच रहबै कंटिन्यू? अहाँके बनल रहतै। फुलचंद भैया हमरा सबके बीच रहता आ पूरा पूर्ण रूप से स्वस्थ छथि आ दूटा वीडियो तऽ हिनकर आबियो गेल छै, ओहिसँ एकदम हम अहाँ देख गेल छी। आ जे अगर हिनका पहिल बेर जानैत हेबनि तऽ जरूर एक बेर मैथिल रोनित कऽ कऽ सोशल मीडिया पर विजिट करियौ आ देखियौ फुलचंद भैया के अंदाज जे छै। अच्छा, ई अहाँके फुलचंद भैया के जे अंदाज भेलै शुरुआत में, तऽ शायद ई कैरेक्टर में अहाँ नहि एलियै, पहिले अपने शायद वीडियो बनबैत रहियै, बाद में ई कतऽ से क्लिक केलकै जी फुलचंद नाम जे छै? कारण ई तऽ गाम घर के जुड़ल कॉमन नेम छै। फुलचंद जे नाम छै ओ हम कुंज बिहारी मिश्र चचा जी जे छथिन हुनका एगो स्टेज शो देखने रहियनि, ताहिमे ओ फुलचंद के लऽ कऽ कोनो कहना किछु कॉमेडी शायद केने हेतै। किछु व्यंग्य सुनाबै छलखिन, तऽ नाम ओ माइंड में रहै फुलचंद। और अपन मिथिला में अगर घर जेबै, घरे घरे नाम होइ छै फुलचंद, किछु एहन यूनिक नाम रहै छै अपना मिथिला। और ई कैरेक्टर जे छै ई हमरा नानी गाँव में एकटा आदमी रहथिन, हुनकर नाम नहि लेबनि, तऽ ओ जहन बाहर से एलखिन तऽ ओ अपन मम्मी और पप्पा संगे अहिना बात करै छलखिन जेना फुलचंद बात करै छै, आधा हिंदी और आधा मैथिली फेट कऽ, इंग्लिशो के कोनो कोनो वर्ड ऐड कऽ दै छै। तऽ ओतऽ हम देखलियै और ई देखना हमरा होइया 2-3 साल भऽ गेलै। एहि बीच में जखन कंटेंट बनेनाइ स्टार्ट केलियै तऽ बीच में सुतल रहियै घर में तऽ एगो आइडिया एलै कि काल्हि एहि पर एकटा वीडियो बनायल जाय। सही बात। बनेलियै फुलचंद पार्ट 1 और हिट कऽ गेलै, मतलब बहुत ज्यादा पसंद एलै पब्लिक के। सही बात। और एहिके बाद फुलचंद सीरीज के चलि रहल छै, आगू चलैत रहतै। अच्छा, तऽ फूलचंद भैया के जिक्र भेलै तऽ हमरा लगैए जे दर्शक देख रहल छथि ओ अहाँके अंदाज के बेसी पसंद छथिन, तऽ किछु फूलचंद भैया के डायलॉग या याद हुए स्मृति में? जरूर। डायलॉग ने एखन जे इंटरव्यू चलि रहल छै, अहाँके धन्यवाद दऽ दै छी। सबसे पहले तो अहाँ सबको गोर लागता है। फूलचंद, फूलचंद नहीं, मिस्टर फ्लावर नाम हुआ मेरा। फूलचंद नहीं कहिएगा, मानहानि का केस कर दूंगा। और की कहूँ, एतऽ आके बहुत नीक लग रहा है। गांव आया हूँ, दिल्ली में बाहर में नहीं मन लगता है। 2000 4000 का नौकरी करता हूँ, नहीं मन लगता है। एतऽ सुधारंजन जी बजाए हैं और प्रिंटर व्यू ले रहे हैं फूलचंद, सॉरी, मिस्टर फ्लावर का। इंटरव्यू ना? प्रिंटर व्यू फूलचंद है हम। वाह। प्रिंटर व्यू फूलचंद के लिए प्रिंटर व्यू ले रहे हैं सुधानंदन जी और राज कैंपस दरभंगा में बैठे हुए हैं। बहुत नीक वातावरण है, नीक लग रहा है। ठीक कहूँ तो नीक लग रहा है। अहूँ सब देखिए और आनंद लीजिए। इएह अंदाज जे छनि से पब्लिक के बड़ा नीक लागै छनि आ एकदम से जे कमेंट देखबै हिनकर पोस्ट पर तऽ कतौ नकारात्मक नहि आयत, मतलब सब गोटे आनंद उठबै छथिन हिनकर कैरेक्टर के। और जखने वीडियो डालै छथिन कि मिनटो में देखै छियै जे हजारों में मतलब लाइक आ ओहिके बाद लाख आब कनिके छुए वाला रहै छै हिनकर वीडियो के। तऽ ई अंदाज छै। तऽ हम संक्षिप्त में पहिले ई जानऽ चाहब जे अहाँके की रहलै हँ बैकग्राउंड, कतऽ से शुरुआत भेलै, कि बहुत लोग एहिसँ अनभिज्ञ छथिन। जी, हमर नाम जेनाकि अहाँ सबके पते अछि रोनित रॉय। हमर गाम भेल नेहरा, दरभंगा जिला अंतर्गत एकटा गाम छै नेहरा, नेहरा हमर गाम भेल। और हमर 10मा तक के पढ़ाई जे छै, क्लास 4 से लऽ कऽ 10th तक के पढ़ाई दरभंगे से भेल यऽ। जीसस एंड मैरी स्कूल से हमर 10मा भेल यऽ और महात्मा गांधी शिक्षण संस्थान से 12th भेल यऽ। ओहिके बाद हम दिल्ली चलि गेलहुँ, तऽ दरभंगा में 8-9 साल हम रहल छी। ठीक छै। और दरभंगा ई राज कैंपस में आबै छलियै, समय में रहै छलै, एगो अलग से साइकिल से आबै छलियै। और एखन हम मास कम्युनिकेशन कंप्लीट केलहुँ हँ और आगू मास्टर्स डिग्री के पढ़ाई के लेल एडमिशन लेलहुँ हँ एगो यूनिवर्सिटी। तऽ मतलब फूलचंद भैया हमर पढ़ाइयो कऽ रहल छथिन, एक्सपर्ट छथिन आ वीडियो बनबै में। तऽ ई डिजिटल दुनिया में काज करे के केना प्रेरित आयल और खास कऽ कऽ मैथिली कंटेंट के ऊपर? अहाँ तऽ अगर छलै क्षमता तऽ अहाँ बहुत सारा काज कऽ सकै छलियै बम्बई में, मगर गाम में रहि कऽ ई कैरेक्टर और खास कऽ कऽ मैथिली सेगमेंट ई किया? एकर पाछाँ कोनो एहन कारण? बहुत नीक सवाल पुछलहुँ। एहि सेक्टर में अगर कहल जाय वीडियो के सेक्टर में तऽ हम बहुत पहिले से छियै, शुरुआते से मोन में रहे कि किछु करी, किछु करी। 2016 में I think musically रहे, टिकटॉक रहबो नहीं करे। अच्छा अच्छा। तो 2016 में हम एहि पर वीडियो बनाबी। ओहि समय में लिपसिंग के जमाना रहे, कंटेंट के नामे किछु नहीं, नामे नहीं रहे, सही बात। ट्रांजेक्शन वीडियो और लिपसिंग चलै छै। तऽ ट्रांजेक्शन वीडियो किछु किछु बनाबियै, लिपसिंग करियै, लेकिन ओहन नहि भेटल सक्सेस ओहि समय में। तऽ 2016 17 18 इएह केलियै, ओहन नहि किछु भेलै, ओहिके बाद छोड़ि देलियै। फेर 20 में जखन लॉकडाउन लगलै तऽ गाँव एलियै। गाँव एलियै तऽ टिकटॉके पर मैथिली में स्टार्ट केलियै लिपसिंग केनाइ मैथिली गाना पर। तऽ ओहि समय में हमरा एक महीना के अंदर 5 से 7 हजार फॉलोअर्स गेन भऽ गेल रहै टिकटॉक पर। लेकिन आब की कहबै, भगवान के की मर्जी रहै, भगवान ने सरकार के जे होय, टिकटॉक बैने भऽ गेलै इंडिया से। धम से नीचा खसलहुँ। एगो सपना होइ छै आदमी के, सही बात, टूटि गेल, धम से नीचा खसलहुँ। ओहिके बाद अपन निजी जिंदगी में लागि गेलहुँ इम्हर उम्हर, पढ़ाई लिखाई, कोरोना रहे, सब चीज रहे। ओहिके बाद एहि बीच में हम किछु कंटेंट क्रिएटर के देखलियनि कि वीडियो बना रहल छथिन। ठीक छै। तऽ हम कहलियै एगो पेज स्टार्ट करै छी। हमर ई बढ़िया। जे मैथिल रोनित वाला आईडी देखै छियै, ओकर नाम छलै प्योर बिहारी। हाँ, एकर नाम मैथिल रोनित नहि छलै, प्योर बिहारी। और हम ई सोचने रहियै कि हम कंटेंट तंटेंट नहि बनेबै, अपन मिथिला के चीज, मिथिला पेंटिंग, पोखरि, गाँव घर, ई सब देखेबै ओहि पेज पर। ठीक ठीक। तऽ ओहिमे शुरुआत केने रहियै प्योर बिहारी चैनल। इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब सबटा ब्लॉगिंग करियै, यूट्यूब और फेसबुक पर ब्लॉगिंग करियै। स्टार्ट केलियै बनेनाइ, तऽ बनबियै छूटि जाय, नहि बनबियै छूटि जाय। जनवरी में हमर बाबा के बरखी रहै, इएह साल जनवरी में। तऽ ओहिमे हम एगो कंटेंट बनेलियै भोज पर। हाँ, सही बात, बिल्कुल। भोज के मैनेजमेंटर पर। ओ कका जे गाम में रहै छथिन, जे काज कम बेसी करता, गप बेसी देता। हाँ, भोज के मैनेजमेंटर पर हम वीडियो बनेलियै और वएह वीडियो पब्लिक के बहुत ज्यादा पसंद सही भेलै। बात, सही और बात। ओहिके बाद कंटेंट के सिलसिला जारी छै। एखन हमरा ई 8-9 महीना भेलै हँ, पब्लिक के आशीर्वाद भेट रहल छै निरंतर। आ निश्चित हमर सबके इएह शुभकामना रहतनि जे अहाँ अपन काज एहिना आनैत रहू बीच में जे छै। अच्छा, डिजिटल रूप में जखन अहाँ काज करै छियै, खास कऽ कऽ कोनो कैरेक्टर के रूप में आबै छियै, तऽ सोसाइटी के इम्पैक्ट सेहो ओकरा पर पड़ै छै। ओ चाहे निगेटिव, पॉजिटिव, ओ चाहे किछु कमेंट के लऽ कऽ, या भऽ सकै छै अहाँ जहन काज करैत हेबै तऽ घर परिवार में कहैत हेता ई की तू करै छह, पढ़ाई लिखाई करबह, कोनो नौकरी कंपनी में जेबह, कि अभी तू वीडियो बनबै में एहिसँ गुजर बसर चलतह, फूलचंद के घरवाली हेतै एहिसँ? तऽ से सब भेटलै हँ कि नहि सुनै के? बहुत भेटलै। और हम जखन स्टार्ट केने रहियै तऽ परिवार के लोक हमरा हमेशा से हमेशा से सपोर्ट केलथि, हमेशा से पीठ पर ठाढ़ रहलथि। माता पिता, भैया, छोट भाई, सब गोटा सपोर्ट केलथि। लेकिन आसपास के जे लोक रहै छथिन गाँव घर के, ओ बहुत ताना देलखिन कि एकरा ओते की हेतै, ई तऽ हगैयो ले जाइ छै तऽ मोबाइल लऽ के जाइ छै, बहुत रंग के ताना। और हमरे नहि, हमर माता पिता के सेहो ताना भेटल कि ई की करत, ई किछु नहि करत, मोबाइल लऽ के जे एना ओना, दिस that. और एखन अहाँ सबके आशीर्वाद से, भगवान के आशीर्वाद से वएह कहै छथिन कि फूलचंद भैया के अंदाज में हुनका सबके किछु जे जवाब अगर एखन वएह सब कहै छथिन कि एगो फोटो घिचा लिअ ने हमरा संगे, या हमर कनिया, या हमर बेटी, या हमर, हम अपने अहाँके बहुत बड़का फैन छी। उनका सबको कह देता हूँ ई तो शुरुआत है, एखन बहुत किछु देखना बाकी है, आँखि खोल के रखिएगा। तऽ ई फूलचंद भैया के अहाँ देखलियै जे कई हिसाब से हिनका लोग कमेंट करैत और आइ बढ़लथि हँ। जखन अहाँ डिजिटल रूप से काज करै छियै तऽ बहुत सारा लोग जे छै से अहाँके देखै छथि, इंस्पायर्ड होइ छथिन। एखन अहाँ देखै छियै जे खास कऽ कऽ कंटेंट क्रिएशन होइ, ब्लॉगिंग होइ, पॉडकास्टिंग होइ या किछु भी क्रिएशन होइ, एकर बहुत ज्यादा एखन ट्रेंडिंग चलि रहल है। खास कऽ कऽ मिथिला सेगमेंट में तऽ बहुत ज्यादा हजारों पेज मैथिली के नाम से भेटत, दरभंगा के नाम से भेटत, मधुबनी के नाम से भेटत जे छै। तऽ विशेष प्रयास इएह रहै छै पाइके दृष्टिकोणसँ जे एहिमे लोक आब बुझै छै जे इनकम बढ़िआँ छै। की छै एकरा एखन फुल टाइम लेबाक चाही कि एखन हाफ टाइम लिअ? आ छै एकर भविष्यमे छै कि नहि अगर अहाँ सहीसँ काज करै छी तऽ? भविष्य छै, लेकिन केओ देखलकै हँ कि छै कि नहि छै। जी जी। तऽ एखन हम अगर अपन बात करी तऽ वीडियो बना रहल छियै, लेकिन बैकबोन लऽ कऽ चलि रहल छी। जी जी। पढ़ाइ कऽ रहल छी, आगू जाकऽ जॉब भेटतै तऽ जॉब करबै, जे भी छै। तऽ बैकबोन एगो लऽ कऽ चलि रहल छियै कि अगर एहिमे नहि किछु भऽ पेलै, एगो बैकबोन छै हमरा लग और प्रयास कऽ रहल छियै कि भविष्य बनबियै। बिल्कुल। जे एखन तक नहि छै, बहुत कम छै। हमरा एहन अन्य क्रिएटर छथिन, अन्य लोक छथिन जे भविष्य बनाबै के प्रयास में लागल छथिन। तऽ इएह छै। तऽ फूलचंद भैया के एखन तक खाता में पैसा एलनि हन कि नहि? बड़का मतलब इंस्पायर्ड जे कहै छै ने लोक होइ छै, तऽ पाइ सबसँ बड़का मोटिवेशन छै। तऽ एलनि हन कि नहि अकाउंट में? हँ, फेसबुक के तरफ से हमरा आयल रहए, 2-3 महीना से आबि रहल यऽ। अच्छा। नंबर की बताउ? नहि नहि, नंबर बतबै के नहि जरूरत छै, लेकिन कोनो ठीक नहि छै। एखन बड़का रूमर छै, अहाँ नंबर बतेबै काल्हि से सीबीआई के फोन आबि जेतै। फूलचंद भैया के हमसब अंदर में नहि देख सकै छी। नहि तऽ एते छै कि अपन पॉकेट खर्चा जे पॉकेट मनी लोग कहै छै, ओ भऽ जाइ छै। तऽ मतलब ई छै जे अगर एकाग्र भऽ कऽ अगर अहाँ काज कऽ रहल छी, ध्येय नीक यऽ, साफ सुथरा कंटेंट आबि रहल छै, तऽ निश्चित एहिमे अहाँके भविष्य बनि सकैया। आइ के भारत डिजिटल भारत छै, एतऽ स्कोप छै छुपल जे छै। फूलचंद भैया के फीमेल फैन के की छनि? मतलब विवाह शादी के लऽ कऽ बड़ा लोग कमेंट करैत रहै, बड़ा नीक दुल्हा छथिन, अगर पागो हिनका पहिरा देल जाय, मतलब नहि कहै छै अपना सबके घुनेश वाला पाग, तऽ ओहिमे बड़ा नीक चेहरा सूट करतै। एकर विवाह के अहाँ चर्चा केलहुँ हँ तऽ हमर मम्मी पापा देखथिन तऽ फेर हमरा पाछू पड़ि जेता, जे कि हमरा होइया पिछला 2 साल से पड़ल छथि कि बियाह कऽ ले, बियाह कऽ ले, हमर पूरा परिवार के लोग कि आब बियाह कऽ ले। लेकिन हम हुनको सबके कहै छियनि, अहूँके कहब कि एखन समय दियौ कि कनि किछु अपन पैर पर ठाढ़ भऽ जाय, स्टेबल भऽ जाय। ठीक छै। ताहिके बाद विवाह दान तऽ छैहे, परिवार आगू छै, विवाह दान छै, एखन स्टेबल भेनाइ एखन स्टेबल भेनाइ। आगाँ के की सब माथा में प्लानिंग किछु किछु चलि रहल है एहि के क्षेत्र में जे की नया और आबि सकै छै? हँ, जखन अहाँ काज स्टार्ट करै छियै तऽ ओ प्रोत्साहन भेटै छै, आइडिया अबै छै। एखन की नवका आइडिया एखन फूलचंद भैया? रील्स तऽ ई शॉर्ट वाला वीडियो चलैत रहतै। हम सोचने छियै मतलब यूट्यूब पर शॉर्ट फिल्म टाइप के। अच्छा अच्छा। ब्लॉगिंग सेहो करै छियै, कोनो एहन स्पेशल ओकेजन रहल, जेना काल्हि विश्वकर्मा पूजा रहै। ठीक ठीक ठीक, बहुत बढ़िया। तऽ ब्लॉगिंग करैत रहै छियै और कोनो सोचने छियै एगो शॉर्ट फिल्म टाइप के बनाबियै और धीरे धीरे अगर ओ हिट भेलै तो और आगू वेब सीरीज पर जाइए और आगू फिल्म पर। मतलब जे हिसाब से पब्लिक के प्रोत्साहन और प्यार भेटतै। हाँ। हमरा पास आइडिया बढ़े जेतै। लेकिन मैथिली, लेकिन मैथिली, मैथिली जे छै। और जखन अहाँ आगाँ बढ़ै छियै तऽ हर आदमी के जीवन में लोक ओकरा बदनाम करे के पाछाँ एगो कंट्रोवर्सी में ओकरा ऐड करऽ के चाहते। तऽ हमरा जेना पता लागल जे अहूँ के किछु लोग प्रयास केलथि कंट्रोवर्सी में ऐड करे के, या तऽ ओ सफल नहि भऽ पेलथि या अहाँ हुनका सफल नहि हुअ देलियै। एक्चुअली प्रयास तऽ छै, देखियौ अहाँ आगू बढ़बै तऽ स्वाभाविक बात छै कि टांग घिचनाहार किछु आबै छथिन। हम मौके नहि दै छियनि। अच्छा, मौके नहि। हम मौके नहि देलहुँ कि जे पर हमरा टांग घीच सकै छथि। जतऽ हमर गलती छै हम हाथ जोड़ि कऽ माफी मांगि लेबनि कि भाईजी हमर गलती है, भाई साहब हमर गलती, जे भी छै हमर गलती है। और अगर गलती नहि छै तऽ अपनो आत्मसम्मान होइ छै, अड़ि जेबनि कि हमर गलती नहि है। तऽ प्रयास केलखिन लेकिन सफल नहि भऽ सफल नहि भऽ पेलखिन, कारण जे हिनकर मतलब जे हिसाब से काज छनि या जे नेचर छनि, व्यवहार छनि, ओहिसँ हुनकर जे गलत मानसिकता रहनि ओ बेसी दिन नहि टिकलनि। एखन अहाँके हम देखै छी करीब लगभग 2-3 महीनासँ अहाँ सबके एकटा मीटअप गैंग चलैया, कतहु गेलहुँ तऽ एकदम 10-20 आदमी भेंट घाट। एकटा ई कॉन्सेप्ट तऽ पहिले नहि छलै, ई कॉन्सेप्ट की छै? बहुत लोकके ओहिमे गलतो कमेंट अबै छै जे अहाँ एतऽ किया जुड़ल छी भैया, ई अहाँ पर शोभा नहि दऽ रहल छै। बहुत तरहक लगै छै, भावनात्मक लोक होइ छथिन। तऽ ई सब सेहो अहाँके फेस करै लए भेटल हँ या फिर ई चलैत रहतै एखन? मीटअप गैंग एहन किछु नहि छै। हँ, मीटअप सब अपन अपन नया नया क्रिएटर सब मीटअप राखै छथिन और मीटअप के जे की कहै छै शुरुआत छै ओ केलखिन अपने मिथिला के क्रिएटर छथिन प्रणव भाईजी। 1-2 बेर हमहूँ दिल्ली में मीटअप में रहियनि हुनका संगे, दरभंगा में मीटअप भेल रहे संगे रहियै। बहुत बढ़िया। पब्लिक डिमांड करै छथिन मीटअप के। पब्लिक के अगर हम अहाँके मैसेज देखा दी तऽ मैसेज में लिखता पब्लिक की फला जगह मीटअप करू, एतऽ आउ, एतऽ मिलू, एतऽ मीटअप करू। तऽ पब्लिक के प्यार दुलार आशीर्वाद के वजह से मीटअप राखल जाइ छै और किछु एहन नहि छै, कोनो गैंग तैंग। तऽ मीटअप में मतलब क्राइटेरिया की छै? अगर मान लिअ केओ कंटेंट क्रिएटर अगर चाहता जे अहाँके साथ ज्वाइन करे ले किछो, तऽ की प्रक्रिया छै? मीटअप में एहन किछु नहि होइ छै। कोनो कंटेंट क्रिएटर अगर ज्वाइन करऽ चाहे छै तऽ पर्सनली हमरा से आबि सके, भेंट कऽ सकै छै। मीटअप होइ छै जनता के लिए कि जनता से भेंट घाट भऽ पेतै। जेना अखन हम बहुत आदमी हमरा मैसेज करै छै कि दरभंगा मे एगो मीटअप करियै। ठीक छै। तऽ ओ होइ छै जनता से भेंट घाट के लेल, जनता आबै छथिन, फोटो घिचाबै छथिन, बाद विवाद जे होइ छै अहाँके जे प्यार केनहार तऽ ई सब तऽ भैया नेता सबके काम रहै छलै ने, भीड़ इकट्ठा केनाइ, हाइप देनाइ, ओ फैन फॉलोइंग। कंटेंट क्रिएटर सेहो आब नेता बनि रहल छथि, एक मतलब कंटेंट क्रिएटर नेता बनि नहि रहल छै। और सही मायने में अगर अहाँ देखियौ तऽ ई लाइन नेतेगिरी के छै, नेतेगिरिये जकाँ सब चीज होइ छै, खाली पावर नहि भेटै छै। वाह वाह। कि जनता के बीच में अहाँके रहै के यऽ, जनता के बात सुनै के यऽ, लेकिन पावर अहाँ लग नहि पावर, फैन फॉलोइंग सब किछु यऽ। हाँ, सब किछु यऽ, लेकिन पावर नहि। हुनका सबसे बेसिये यऽ से कहियौ। नहि, हाँ, नेता ओहो बात पर हम नहि किछु कहब, ओ अपन हुनकर राजनीतिक अलग छियनि, हम अलग छी। तऽ ई कोनो एहन नहि छै कि नेता सब पहिले करै छलखिन, शुरुआत भेलै हँ, लोक पसन्द करै छथिन, लोक कहै छथिन कि एतऽ मीटअप राखू, भेंट करै के यऽ, तैं मीटअप रखाइ छै। मीटअप के अहाँ शुरुआत कहली, जेकर शुरुआत मिथिलांचल ब्लॉग्स प्रणव झा जी केलखिन। प्रणव झा जी सँ अहाँके हुनकर काम या एहिके लऽ कऽ सम्बन्ध मगर अहाँ किछु कहऽ चाहबै, जे चूँकि अहाँ हुनकर नजदीक रहै छियै, बैसल छियै, पब्लिक जे छै ओ देखै छै जे कैमरा पर अपलोड भेलै, व्यक्तिगत ओ कई तरहक हुनकर व्यवहार, काज या हुनकर की छनि नेचर? एगो मिथ छै हुनका के लऽ कऽ कि बहुत घमंडी छथिन, एना छथिन, जे भी छै। हमरा नहि होइया कि ओ छथिन, किया तऽ हम पर्सनली हुनकासँ अगर पर्सनली केओ भेंट करथिन तऽ मिथ एहन तरह के जे बात छै घमंडी वाला नहि छै। हँ, कनि छनि कि बाजि दै छथिन, एगो नहि छै ने कि स्वीटनेस, एगो रोड़ा बोली, तऽ खाली हुनका मुँहे में छनि, बाकी और किछु नहि, दिल के बहुत साफ आदमी छथिन। बहुत साफ आदमी छथिन। तऽ हिनका से लगभग बातचीत हम जानलहुँ। आब एकटा आखिरी सेशन में किछु गप हिनका सबसँ जानी। बाकी चीज में और की चीज में मोन लगैया? वीडियो बनेनाइ तऽ एक पार्ट छै, और कहियो आगाँ खाना, घुमनाइ फिरनाइ, खेल कूद, की सब में मोन लगैया? घुमनाइ में मोन लागैया, और लगभग हमरा होइया जे हम महीना में गाँव आबि गेलहुँ, एहि बीच में कनि देर पहिले पुणे चलि गेलहुँ, तऽ हम घुमैत फिरैत रहै छी, घुमै में मोन लागैया। तऽ ई जे एना अहाँ पहाड़ के बीच में चलि जाइ छी आ जंगल के बीच में चलि जाइ छी तऽ हमरा सबके डरो होइत रहैया, अहाँके डर नहि होइया? डर कथी के हेतै? डर पहाड़ पर गेलियै तऽ ओते कंटेंट एलै, man versus wild in Mithila वाला जे छै ओते कंटेंट एलै माइंड में, और ओते शूट केलियै, और जे शूट केलक ओते बैसल यऽ, ओते कोनो प्लानिंग किछु नहि रहै, सोचने रहियै की अपलोड करबै। गेलियै पहाड़ में तऽ कहलियै झरना छै, मैन वर्सेस वाइल्ड के किया नहि कयल जाय। बिल्कुल। ओ कयल गेल छलै। अच्छा, ओतै से जे छै। आ क्रिकेट सबसँ, खेल कूद सबसँ रहलै इंटरेस्ट? क्रिकेट खेलाइ छलियै, गाँव में एखनो खेलाइ छियै, लेकिन एगो कहबै ने कि टूर्नामेंट खेलाय वाला प्लेयर हम नहि छी, ये बात सच। अच्छा, ओ वाला प्लेयर रहियै जे हमर बैट छौ तऽ पहिल बैटिंग हमर हेतौ? ओ तऽ बच्चा में, आ बॉल हमर छौ तऽ पहिल ओवर हमही करबो। ओ तऽ बच्चा में सब गोटा के भेल हेतनि, केने रहथिन, केने हेबे करथिन, लेकिन एहन तरह के हम कोनो चीज नहि केने छी कि हमर छौ तऽ हमही करबो। हँ, नहि खेलऽ दै छलै तऽ मोन दुखी भऽ जाइ छलै। हँ, हँ। से सब भेल। अच्छा, तऽ अहाँ जेना बाहरो घुमैत रहै छियै आ अपना गामोमे अबै छी, की चीज अहाँके लागैया जे जहन एतऽसँ हमसब बाहर जाइ छी तऽ सबसँ ज्यादा मिस की सब चीजके लोक करैत रहै छथिन? अगर बैचलर लाइफ में पुछियौ तऽ सबसँ बेसी अगर कोनो चीज के मिस करै छियै कि माँ के हाथ के भोजन। आहा, बहुत माँ के हाथ के खेनाइ के बहुत ज्यादा मिस करै छी। अगर बाहर हम केओ गोटा रहै छी बैचलर लाइफ में, केओ फैमिली संगे रहै छी तऽ अपन गाँव के मिस करैत हैब, माता पिता के मिस, जे भी छै। हम पर्सनली माँ के हाथ के खेनाइ के मिस करै छी और अपन गाँव के जे वातावरण छै, जे चीज छै, ओकरा मिस करै छी। तऽ मतलब और ई सब अगर भेटैत रहै लोकके अगर अपन क्षेत्रमे तऽ किया लोक बाहर जेतै? करेक्ट। तऽ एखन अहाँके एकटा अंतिम सवाल अछि जे अहाँके एतऽ की चीजके डेवलपमेंटके क्षेत्रसँ अहाँके लागि रहल यऽ, जे कतेक चीज पहिलेके अपेक्षा अहाँ देखलियै हँ जे बदलाव भेलै हँ, आओर बाहर जाइ छी, एतऽ अबै छी तऽ की सब लागैए जे एतऽ आओर मतलब चाहे गवर्नमेंटके थ्रू होइ जे ई सब चीज पर ध्यान देबाक छै, किछु अहाँके अगर लागैए? किछु एहन एके गो चीज कहब, एम्प्लॉयमेंट दऽ दियौ एतऽ। जे मिथिला के लोक बाहर जा रहल छथिन ओ मिथिले में रहथि। मिथिला में बाहर किया जाइ छै? हम अहाँ या दिल्ली के बम्बई किया जाइ छै लोक? पाइ कमाइ लए, एम्प्लॉयमेंट लए, पेट चलाबै लए। ओ अगर हमरा मिथिले में भेटतै, गाँवे में भेटतै, तऽ हम किया बाहर जेबै? सही बात छै। तऽ ई आग्रह रहतनि कि गाँवे में एम्प्लॉयमेंट भेट जाय, एहन किछु व्यवस्था कयल जाय। कारण जे हमर सबके अगर ऐतिहासिक बात करी तऽ हमसब अपने संबल रहू, हमसब दोसर के रोजगार हमेशा दैत छिना गेलै ना। छिना गेलै। छिना गेलै। हमसब बहुत समृद्ध रहियै, अपन मिथिला बहुत समृद्ध रहै हर चीज सँ, सबटा छिना गेलै। सही बात। एकटा षड्यंत्र एलै, और निश्चित रूप से अगर एतऽ सब किछु भेट जाय ना तऽ ककरो शौख नहि होइ छै जे घर छोड़ि कऽ बाहर जाय। तऽ निश्चित ई प्रयास और वीडियो के माध्यम से अगर लोक तक पहुँचै छै या गवर्नमेंट तक पहुँचै छै तऽ जे जल्दी से जल्दी अगर हमर क्षेत्र बेहतर बने ना, तऽ आइ अगर लोक कोनो शहरमे अपन जिन्दगी गुजारि दै छथिन, एकटा नया ओतऽसँ अध्याय शुरू भऽ जाइ छै, ओ अध्याय हमर सबके गामसँ जहिना लोकके शुरू रहै ओतहि होइ अहाँके। तऽ अहाँ सब देखलहुँ जे एकटा समयके चूँकि हिनको पास अभाव छनि, एकटा क्राइटेरिया रहै छै, तऽ किछु प्रश्न आओर किछु बातचीत करैके हम हिनकासँ प्रयास केलहुँ। बहुत रास एखन गप बाँकी छै, तऽ अहाँ सबके अगर कोनो बात अगर लागए जे छूटि गेल छै या ई बात पर हमरा चर्चा करबाक चाही तऽ कमेंटमे जरूर बतबियौ आओर अगला बेर जे हमसब फेर एक बेर बैस कऽ बैसार जकाँ पॉडकास्ट करी तऽ ओ चीज हम हिनकासँ जानैके प्रयास करबनि जे छै। एक बेर अंतिम तक ई वीडियो अहाँ देखलियै, हृदयसँ अहाँके प्रति धन्यवाद। आओर आखिरी वचन जे छै से फुलचन भैया कहता अपना अंदाजमे जे केहन लागल आबि कऽ एतऽ आओर एहि माहौलमे पॉडकास्टके पॉइंट ऑफ व्यू आओर हमर काज करब। बहुत नीक लगा एतऽ आबि के हिनका से बातचीत कऽ के, और अहूँ सबके एतबी कहूँगा कि जो मिथिला में नीक काज कऽ रहे हैं, आबि जाइ छी अपन रूप में, जे मिथिला में नीक काज कऽ रहल छथिन हुनका सब गोटा के सपोर्ट करियौन, आ बाकी इम्हर उम्हर वाला को छाँटि दीजिए, फूलचंद कह रहा है। बहुत बहुत धन्यवाद।